रे सार बेटा। हे की की भेला हो, की भेला? खेती हमरे। ए, तू हटिए के बात कर ना हो। छी त छी हम। आगे। रे बौआ हकरुआ, हकरुआ रे। की भेला बाहो? रे खेती में देखा ना छौरी घास वाली यार सरसों वाली यार देखे सरसों चोरी कर तो देख लेगा ना जो। ओ खेत में देखै छ? हाँ। हे हे, हमरा तऽ कोनो दोसरे काम छलै बुझल ह। कोन काम? है ना कोनो काम, तू बूढ़ सूढ़ छ, तू ने ओकर बाही कऽ सकै छ। तू जा ना, तू तऽ खेलत तू पर चल जेबा दौड़त। आ हमर कोनो दोसर प्लानिंग है। कोन प्लानिंग? आब बूढ़ सूढ़ के सुनो वाला बुझे वाला नहीं, दोसर छड़ा मोरा वाला बात है। जा जा ना देख के आवा ना। तू जे हियां पड़ल रहे छ भरि दिन, जे तोरा नहीं जा होय है खेत दिशा ओकर बाही करे हैं? हमरा चलल होते तब ना। तोरा की कहै छियै, जा अपने चल जा। बात धोतियो जे है ना जे बढ़िया से नहीं रहे। ई बात कहै छ तऽ हम एक बेर हाफ डिब कऽ आबै छियो। आ जा देख। आ हमरा जे प्लानिंग है प्लानिंग में चलि जेबो। तू देख, तू बात नहीं बुझै छ। हाँ। एगो कहावत है गाना वाला, ए सूर्यास्त आ हाँ। बिहारी मस्त। हमरा प्लानिंग है साँझ वाला बुझला। अच्छा। तो हाँ, तू बूढ़ सूढ़ छ, बूढ़ सूढ़ है तो बेकम्मा आदमी, तो कन खेतो आर के ओकर बाही कैल कर जा तू जा। चल जा छियो देख के आबै छियो। नहीं, हमरा तो मौका मिल गेले। जा बाबू जा। आ देख लेबै खेती में देखे जा छै की सब है नहीं है। जाइए के सब देख लेबै। आ जाय पड़त खेती में देख लेब। आ तो जाके तो पहले देखबे करब, सरसों आर उपरल होते तब ना। जा छी आज खेतिए में सर बेटा के देखलिए खेती में जोरे देखा तो ऊ लेकिन नहीं गए। अजय क्या चागे ये देख करिया के क्या चागे छोरिया की है जे जा छी ऐसे जगला बात तो हम जो बोलली बेटा के गाड़ देली तो हम तो केंतु सोचे थी तो हमरा अपने गाड़ी पड़त। जे कहली जे सर बेटा के जे वाला तो गाड़ी तो हमरा अपने पड़त। पहले जाए पड़त खेती में देखे। बाप रे सरसों तो बड़ा नीक एहि बार भेलै। देलियै ने 10 किलो खाद ला के उएह ला भेलै उड़िया खाद। जाइ छी देखे पहले खेती आर पूरा टहल लै छी। देखे पड़त बढ़िया से खेती के। वही लगे तो सरसों आर कोई पार नहीं तो या छड़िया ये ये के कर बेटी छे ये छड़िया गे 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 ये पूरा हमर सरसों जो पारला रुका तो ये बात के की नाम हो गए। की भेला कक्का कैला एते हल्ला केने छह? बपिया बपिया जे सरसों जे उखाड़ली जे बाप के की नाम तू बता पहिले। बाप के नाम जान के कथी करबह हैं? तू बाप के नाम बता तू सरसों कैले तो सरसों कहाँ है बता। सरसों, कत्ता है सरसों? ला ई सब जे अभी उखाड़ली ना। तो कौन हम ने उखाड़लियन सरसों आर? एते सरसों ये देखी कथी ई कथी है? ई तो कन की साग तोड़लिए, कोनो सरसों तोड़लिए हम तोर बाड़ी के हैं? तू उहे ना होते ते सरसों। तू जाने त तोड़ ले तो कोन जुलुम भ गेलै? ऊ करै छह गे की भेला? लेकिन देखी ई सरसों भेलौ, जा देखी आलू भेलौ, कोबी भेलौ, मूली भेलौ, सबे ई पूरा खेती जे हौ सबे हमरे है। तो हम की करिए तोर खेत में? लेकिन सबे उखाड़, लेकिन हमर बुढ़वा के ध्यान ज्यादा रखी। ओ मतलब कहे के मतलब कि तोहर हम ध्यान रखिया? हाँ। तो तू हमर साग तोड़े देबह ना? हाँ। ये तब तो तू बड़ नीक बुढ़वा छह। हाँ। बाप रे बाप, तो तोड़ लिया दूगो साग? अच्छा तोड़ लता। ठीक है, हम तोड़ लै छी। तू एते खाड़ भऽ कऽ देखा कि दोसर केओ नहि ने आबै छै। हाँ। हम साग तोड़ै ई, छियै। खेती तऽ हमरे है, दोसर के हेतै? तोहर बाल बच्चा, तोहर बेटा पुतहु, तोहर घर वाली केओ आबि सकै है ने। तऽ उ की करतै? की करता, हमरा संगे देखता तोरा तऽ गरियेता नहि। खेती भेलै हमर तऽ उ कथी के बोलतै? तऽ हम जे खेतीमे छै से नहि, कुछो नहि बोलतै, कहि अच्छा देबै। ठीक छै। ओकर बेटी छलै, तोड़ लेलकै, की भऽ गेलै? ठीक है। तऽ हम ताले जाइ छी ओन्नी। दोस्त। हाँ। अखनी तऽ दुइये जग भेलो। डाल ना, डाल ना, जा जब बुझलियै? की करे टेंशन छै, बाहर से आयल छी। अरे हमरा तो ए, हमरा हकरवा। निशा नहीं लगे हो। ए हकरो दोस्त। हाँ दोस्त, बोल रहा हूँ। टेंशन ले पैसा। तोरा रहते हमरा- दोस्त पैसा के टेंशन त? ए, दिल्ली दोस्त। कमाइ छै दिल्ली, मालूम है, टेंशन ले। पी दोस्त, कहीं आ तोरा रहते हुए कहियो टेंशन जिंदगी में ले लिए हम पाई कौड़ी के आ तारी दारू के? ई क्या दिन ये तो बड़ा खटाइन मुँह के। अरे खजुरिया है। आई केकरा चढ़ाबै छै ना के बाप के की केकरा? अरे ने हमर बाप तो जिंदे तो। अरे उ छोड़ ना, ई दोसर विध करे छै। गांव में हम रहे छियै, तू दिल्ली प्रदेश रहे वाला आदमी। इन्ना को केना झाड़ दे आदमी, हम तो ये नहीं बुझ रहा था। आब तू नहीं बुझबी, तू जेंटलमैन छी ना, I am देहाती बाबू, हम सब न बुझता है। तू क्या जानेगा? ये हो यार। दोस्त, मजा आ रहा है ना दोस्त? बड़ा मजा। हमर दोस्त बाप न, हमर बाप की कहै छै लौ, ई जे अथी 5 बीघी वाला में 4 कट्ठा में सरसों बाग केने हो रे। छोरा हकरुआ छे। सार साग के ओगरवाही करे जो, आ हम तऽ तोरा साथे प्लानिंग बनेने छलियै। अरे बात बुझली कि नहीं? हाँ। अरे सूर्य अस्त बिहारी मस्त। वएह न, बिहारी फुल मस्त। पिया टेंशन। हकरुआ मस्त ने दोस्त? दोस्त। हम एक बार और उठबे तऽ ई तू ढाल, तू ढाल, हमरा नहीं बुझे तू पूरा। अखनी तऽ दोस्त हमरा अच्छा ना चढ़लो हँ। दोस्त, दोस्त, सुन ना। हाँ, सुन ना यार। बोल। ऊ पाइ देबही ने दोस्त? ए, पैसा के बात करे कर छै। आ सुन ना, ई हमरा हमरा गांव में चोरा के बेचे एक आदमी। समझ गेलै तू एतबो के मतलब? हाँ हाँ, वह वह वह, अरे ललका जो है, ललका। दिल्ली में मालूम है एक पे एगो फ्री रहे है। ना, जत्ती पी। ना, बिहार में बस दोस्त, हम बात सुन, हमर बाप जे है गेले छल खेत पर। साग वाला खेत पर, 5 बीघे वाला में, आ बूढ़ सूढ़ है कन, हम ही भेज देलिए सर, बुझली, ई प्लानिंगे दुआरे। देख, बूढ़ के काम है खेत देखे, खेत करे, हमर काम है ऐश करे। आ नहि दोस्त, अरे गाँव में हम रहै छै, कनि मनि बुझै छै ने गाँव के हिसाब किताब। जाइ छै बुढ़बा के, बूढ़ सूढ़ के देह कहीं जे भी देखे ला। देखै छियै ना, चलू फिरू में दिक्कत होइ तो प्लानिंग दुआरे भेज देलिए छै। आ देखे अरे दोस्त पकड़। जो जो जो। दोस्त पकड़ ना दोस्त। जो जो जो, हम अकेले पियो, जो। अरे वाह। जो। दोस्त ने हमरा चिंता होय लगलो बाबू ला। जो। अरे वाह। गाय टेर के लगा, जो जल्दी। ठीक है, बैठ। बैठे छी, तोड़, तू तोड़, हमरा तऽ डाँरो दुखाए लेकिन गे। आई हो, इएह बात तू पहिले बाजि देते रह तऽ हम एते डाँट तऽ नहि सुनतियै रहए तोरासँ। आ छोड़ ना, आब की भऽ गेलै? से बात तऽ ठीके कहै छै। आब तऽ हम रोज 2 दिन पर एबै तोड़ै लए खेतमे। बूढ़ सूढ़ के बात आब के माने? कहै बूढ़ सूढ़ तऽ आब एन्ने ओकर दिमागे बस ई भऽ गेलै। आ छोड़, की भऽ गेलै? हँ, से बात तऽ ठीके कह कहलियै। हमरा घर अइहे चाय पिए लेल की साँझमे। अच्छा, हम घर नहि देखने छियै। हम तोरा देखा देबऽ ने, घर अइहे, तोरा आलूके पकौड़ा बना देबऽ, चाय देबऽ आ पिहा। आ हमरे एतऽ रहिहे रातिमे की? हाँ। ठीक है। अरे वाह वाह, ई तू की करै छह? ई के है? रे, उ ओकर बेटी है, सरसों कल के कनि ओ तोड़ लिया तऽ तोड़े दे। तो तू अपने से अपराध करबै छह अपना खेती में? तऽ की भऽ गेलै? आब खाय वाला चीज है, खा लेतै तऽ की? खाए वाला चीज है? हम तोरा 10 मिनट से सब सुनि रहल छलियौ नीचे पाछा से। कथी सुनै छलियै? हे छौरी, तू चुप रह। ये छौरा, तू चुप रह। हे, तू चुप रह, तू मुंह सम्हार के बात। तू कैला बात छी? तोर बाप अरे तो हम अपना बाप से बात करै छै ने क्या? तो तोर बाबू कहलको तोड़े ला तब न तोड़े छौ, अपना मुँह से। तो बाबू के हम समझबै, तू चुप, तोरा तो बाद में समझबो हम। ए, हे बुढ़वा, तू सुन ल, आइ घर चलै छियै तू घर पहिले पहुँच आ मैक से तोरा हम गार ने तगवा देलियो छोलनी धिपवा के तो हमरो नाम हकरुआ ने बुझल कि ने। तू पहिले घर चल तू आइ तो तोरा तेरहो गंजन करा आइ छौरी आ तोरा तोरा घर पर तोरा बाप से भेंट क के तोरा हम बच ये सार बेटा हे की भेला हो की भेला हमरे तू हटिए के बात कर ना हो। अरे बाप रे बाप अरे मारा लो आरो जा चम्या के कहे तू आइ घर पहुंचा आइ तू एकदम तू आइ घर पहुंचा तू गेला तोरा घर तू आइ पहुंचा तो तेरहो दशा ने माय से करवा देलियो तो हम तोहर बेटा ने। अच्छा जा छो सर बेटा घर पे हमर बेटा ने तो तू के कर बेटा जा छो माय से पूछे जे हां ये दा यार चल चल हम तोरा खेती पार करा हाथ पकड़ा न ले पार करा दे आरी आरी धरा देना आरी हमरा आबा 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 कक्का दे हमरा कक्का नहीं बोल ना हमरा बुढ़वा I love you बोल। माय गे बुढ़वा I love you बोलिया। हां कैला हो तू मारे छी केला दुलार करे छै तोरा मारे थोड़ी छिया। अच्छा हम सोचलिए कि जे मारे है कहलिए की कक्का सुना न। हां एत बैठ न कथी एगो बात कहै छै बैठ न। कथी हे आइ हम कमे साग तोड़लियै देखा कते कम साग इतने साग भेलै हमरा आरो न तोड़ लेते केना आरो तोड़लियै तोर बेटा आबि कऽ कते लड़ाइ केलकै से नहि देखल काल आइए तते तोड़लियै काल्हि खुना तू अबिह की। हां हमरा लए कथी लेने एबह काल्हि खुना एबह तऽ काल्हि खुना। हां अथी लेग पीस। लेग पीस ए बुढ़बा तऽ बुढ़ारी में लेग पीस खाइ छ। हां गई my गे आ बुढ़िया के दै छला खाइ लए कि ने बुढ़िया तऽ एकदम दै छल तरतरा के लेग पीस के। ये हाँ कहलियै की बुढ़िया वाला पायल रोल होता ना हार हार हमरा ले चुरा के लेने अइह। हाँ ठीक है कर ले। हाँ हाँ आ तखन हम पहिरबै तऽ नीक लगबै ना। हाँ हाँ आ नहीं होतै तऽ बुढ़िया के छोड़ दिह तू हमरे तऽ रह ना तो खाए ला पिए ला सब कुछ हम देबे करबो। बन गेल खाना यार अब जा छै खेबै 7 बज गेलै आब चल देखे छी कोई है चल। ये तो बैठ ना जेबे ना करबा घर कहीं दे बैस के बतियावा ना फेर तू मिलबा हमरा काल्हि मिलबा। हाँ तो काल्हि ना मिलबा आब काल्हि बतियाब चल। ई बुढ़बा नहीं नीक तोहर चाइल है लेकिन चल कहै छै बुढ़बा नहीं कह ना तो कथी कहै छौड़ा नहीं I love you बुढ़बा। I love you बुढ़बा। हाँ ओ ठीक है के ई सब सिखा देलका तोरा बुढ़ारी में I love you. ई हमर बेटा ना जैसे जे केकरो केकरो से प्यार करत रहले ना। हाँ तो ये हम सुन लेलिए तो ओहे से हम सीख गेलिए। ओहो हमर हाथ पकड़ के चल ना केहन बुढ़बा छ। बुढ़बा नहीं है।